शुगर के तो हम जड़ से ही भगा देते हैं। अच्छा, एक लाइन शांति से आइएगा। कोन समय में? 4 बजे आइए, 4 बजे आइए। चलू ठीक। भीड़ जे देख रहल छी से कोनो आन चीज के भीड़ नहि है, बल्कि वैद्य जी से दवाई लै के लेल जे से भीड़ है। ओना तऽ आयुर्वेदिक दवाई पर आइ काल्हि लोक ओतेक नहि जे है से मानैया, लेकिन देख लियौ कि केहन इलाज होइ कि एतेक भीड़ लागल है, लाइन लगा कऽ लोक दवाई लऽ रहल है। आई देखियौ एकटा बूढ़ी माता जी छथि, एकर नंबर 936 है, पुर्जी हमरा हाथ में है। कतऽ से आयल छी अहाँ? कतऽ से? हाया घाट से आयल छी। ठीक है, इलाज करबेलियै डाँड़ के, सुनलियै कतऽ एलियै? से पहिले आयल छलियै? ओ तब ठीक भेल ओहिसे? ओ चलू, जब ठीक होय तभी एतेक भीड़ आबि रहल है। ओना कहि रहल है कि आयुर्वेदिक इलाज दाइ के लोक विश्वास नहीं, लेकिन वैद्य जी के एक तरह से चमत्कार कहक चाही जे एहि प्रकार से भीड़ लागि रहल है। सब कोई देखियौ मूड़ी हिला के सहमति करल जाय कि बात वास्तव में ई चमत्कार है। अहाँ सबके केना बुझा रहल है कि जड़ी बूटी से इलाज होय कि कोनो तंत्र मंत्र, केना बुझा रहल है? लेकिन एगो चमत्कार कहल जा सकैए। चलू, आ एम्हर देखियौ ओने पुरुष के भीड़ आ एम्हर महिला सबके लाइन है, सब केओ दवाई लै के लेल आयल है। आ एहिठाम जे से लिखल है जेना गठिया बात, साठिया, सुनापन, आ कहि रहल है कि शुगर के जे गारंटी के साथ इलाज होय, नस संबंधी लकवा आयुर्वेदिक इलाज होइए। लोक के विश्वास है तऽ दूर दूर से एहिठाम लोक अबैया। बेनीपट्टी से आयल छियै। पहिले एहिसँ पहिले ओ इलाज करौने छलियै कि पहिले बेर एलियै? आइ 5 महीना से इलाज करबै। केना की बुझायल से ठीक ठाक होइ है? दवाई खाइ छी तऽ कम बुझाइ छै। तब कम भऽ जाय। कथी के इलाज करवायल छलियै अहाँ? गेठिया छै। गेठिया छै, मतलब सुधार बुझा रहल है? हँ, कम बुझाइ छै। कम बुझा रहल है। तब दवाई छोड़ देली तो। कतऽ से आयल छियै? दरभंगा जिला से। तऽ पहिले बेर एलियै कि से पहिले आयल छलियै? पहिला हुआ छलै। पुर्जा पर देबे नहि करै छै दवाई। की कहैया? की कहै, एहि पुर्जा पर नहि मिलत, फेर पर्ची कटाउ। ओ बेसी दिन भऽ गेल है। एक दिन भऽ गेलै, एक महीना भऽ गेलै। आब ई तऽ आब ओकर बात है, लेकिन अहाँ 5 महीना पर एहि पुर्जा पर दवाई भेलैया तऽ आइ किया हमरा सबके कहै 12 बजे रातिमे हम लेडीज ओते दूर है, 100 रुपया। राइते से लाइन में लागल छियै? ना, भिनसर। भिनसर से लाइन में लागल छियै। अहाँ देख सकै छी कि कतेक नमहर लाइन है, आ एन्हर पुरुष के, एन्हर महिला के, आ सब केओ दरभंगा से तऽ कोई बेनीपट्टी से, जहाँ तहाँ से आयल छै। अहाँ कतऽ से आयल छी? कथी होइ छै? आँय, हकजौरी कतऽ भेलै? दरभंगा से। अच्छा, पहिले इलाज करौने छलियै कि पहिले बेर एलियै? दोसर बेर एलियै। सुधार बुझाइए दवाई से? आँय, सुधार है? अहूँ इलाज करौलियै? कथी के इलाज करौलियै? ओकरा दुखाइ छलै, पथरा मे दर्द होइ छलै, पथरी के। आ, जाहिर सी बात है, सुधार हुए तभी लोग एते आबि रहल है। चल, भीड़ तऽ बहुत ज्यादा है, लेकिन लागि नहि रहल है कि जे भेंट भऽ सकैए वैद्यजीसँ, किएक तऽ जब मरीजे एतेक ज्यादा है जकरा ओ कंट्रोल नहि कऽ पाबि रहल है तऽ हमरासँ बात करत एहन समय मिलतै तऽ लागि तऽ नहि रहल है, लेकिन प्रयास कऽ रहल छी। महिला के पहले दिया है, पुरुष ने दिया सबके ना, पुरुष सबके नहीं दिया है। एक महिला चार। आ एम्हरो देख सकै छी सब इंतजार में है, केकरो नंबर लागल है तऽ केकरो नहि लागल है, आ सब केओ जे है से अपन अपन नंबर के इंतजार कऽ रहल है। हमहूँ नेपाले से। नेपाल से? कोन गाँव? सिरा जिला। सिरहा जिला से। से पहिले इलाज एहिठाम से करौने छलियै कि पहिले बेर एलियै? फर्स्टे दिन छै। सुनि कऽ एलियै कि की केना होइ से। आब नंबर लगबऽ जा रहल छी। चलू, हजारो लोक नंबर में लागि रहल है। आब देखल जा सके कतेक लोक के, किछु लोक के कहल जा रहल है कि आइ नहि नंबर हैत, काल्हि हैत। देख सकै छी किछु लोग बोरिया बिस्तर लऽ कऽ सेहो सुतल है। कए दिन से अहाँ एहिठाम छी? अहाँ सब आइए एलियै? 2 दिन से छियै नंबर लगाबऽ के। नंबर लागल कि नहि लागल है? एहिके बाद जे है से अहाँके आइ देख सब वैद्य देखत, आइए देखत। 900 नंबर है अहाँके आइए, मतलब उम्मीद है कि काल्हि देखत 4 बजे में। लाहन से आयल छी? नेपाल से। तऽ नंबर लागल अभी कि नहि लागल? पर्ची कटेलियै? काल्हि आयल रहियै 380 नंबर पे, तऽ उम्मीद है क्या जे है से देख ले। आ चलू, ओना सुनलियै कि 900 तक पर्ची कटा ले अभी। 900 तक? 1100 तक। एक आदमी कहलक हमर 900 पर नंबर, एहि दुआरे कहै छी। हमरा सबके 380 छै, आइ तऽ बीए। पहिले बेर एलियै कि एहिसँ पहिले इलाज? देख सकै छी ई नंबर है, ई जगह एहिठाम वैद्य अंदर में है। आ देखियो एहिठाम लिखल है परामर्श के, जांच के या पर्ची कटाबऽ के कोनो फीस नहि, निःशुल्क, मात्र दवाई के पाइ लेल जाय। देख सकै छी एखन 60 नंबर तक एलै है इलाजमे आ 1100 के पुर्जी कटा चुकल है। तऽ जे संभव हैत आइ देखत, नहि तऽ काल्हि देखत। आब देखियौ गेट पूरा भीड़ घेरने अइ, लेकिन हम अंदर जाइके प्रयास कर रहल छी, वैद्य जी से एको मिनट के लेल मिलऽ के प्रयास कऽ रहल छी। कोनो बात, आब जेना तेना अंदर तऽ आबि गेल छी, आब देखै छी बात होइए कि नहि। ई हमरा सामने में ई वैद्य छथि जे देख सकै छी पुर्जा देख रहल है, कोशिश कर रहल छी बात करऽ के। मैथिली जनै छी अपने? मैथिली मैथिली जानते हैं जी? एक लाइन कुछ बोल दीजिए, ठीक है, इलाज से कर देते हैं। हाँ, लेकिन कोई अच्छा एक लाइन शांति से आइएगा। कौन समय में? 4 बजे आइए, 4 बजे। चलो ठीक है, हाँ ठीक है, उधर भीड़ है। चिंता लगल है कि इतना भीड़ है। हाँ। गाड़ी घोड़ा थोड़ा डर लग रहा है। ठीक। अहाँ सब देखलिए कि वैद्य जी जब हाथ जोड़ि लेलखिन तऽ सगारी कोनो बात नहि कहि रहल छनि कि जखन फुर्सतमे छी यानी 4 बजे आउ, लेकिन हमरो लग ओतेक समय तऽ नहि, हम सवेरेमे आयल छी ने 10 बजे लगभग। आ जे है से तऽ देख लियौ, कहि रहल छथि वैद्यो जी कि बोर्ड पर सबटा लिखले कोन कोन के तऽ गठिया बात रस इत्यादि, आ खास कऽ बाबा सिर या जे से शुगर के कहै छै जड़िसँ समाप्त कऽ दै छियै। आ ओहिके बाद जे से मिर्गी तिर्गी बहुत रास चर्म रोग तर्म रोग सबके जे से इलाज एहिठाम होइ छै से बोर्ड पर लिखले। आ स्त्री सम्बन्धी बाजपन या धातु सम्बन्धी ई सब जे से रोग के विशेष रूपसँ इलाज होइ छै, ई बात सब ओहिपर लिखल अइ। रहलै बात पता के, तऽ पता देखियौ ऊपर में लिखले मधुबनी के ई राँटी चौक से कनि अगाड़ी जे रामपट्टी के तरफ रोड जाइए, मधुबनी से रामपट्टी होइत झंझारपुर के तरफ, वही रोड में कनिकी दूर जे से अहाँ 13 नंबर गुमकी से आगाँ जेबै या टेम्पू वाला के कहि देबै तऽ अहाँ एहिठाम पहुँच सकै छी। रहलै बात मोबाइल नंबर के संपर्क के विशेष जानकारी के, तऽ एहिठाम जे है से ओना सब दिन जे है से खुलल रहैए ई दोकान, अहाँ कहियो आबि कऽ दवाइ लऽ सकै छी। लेकिन वैद्य जी हर महीना के 13 तारीख अबै छलाह, आब जे से बेसी भीड़ भऽ गेलाके कारण 2 दिन कऽ देलकै, तऽ 13 आ 14 के जे कोइ 13 के नंबर लगा ले ओकरा 14 के देखत, आ 12 के नंबर लगा लेब तऽ 13 के देखत। एहि प्रकार से भीड़ के कारण से 2 दिन कऽ देलक। आ बाँकी बिहार के आन आन जगह पर जाकऽ ई वैद्य जी बैठे छथि आन आन दिन पर, मधुबनी में 13 आ 14 तारीख के हर महीना। ओना दवाइ लैके लेल अहाँ कहियो आबि सकै छी आ कहियो एहिठाम आबि कऽ लऽ सकै छी। तऽ ई जानकारी के वीडियो अपना इष्ट मित्र हित प्रेम कर कुटुम्ब या संगी साथी के शेयर कऽ कऽ सेहो भेज दियौ, जाहिसँ कि ओहो सब एहिके लाभ उठा सके। जय मिथिला, जय मैथिली।